बुझियौ भगवान हमरा कोन दुख दऽ देलखिन, कोन दुख दऽ देलखिन का। आय धोथिया मौगी के बच्चा भेलै ऑपरेशन करा कऽ, आ से जे है 3 महीना से गरोसिया मारि कऽ नैहरा में बैठल है का। आय हमरा अपने से खाना पीना नीक बजाय कपड़ा लत्ता सबटा खींचे पड़ै है। आय बुझियौ आ बहु बिना कै दिन भऽ गेल, 3 महीना भऽ गेल बहु बिना। आय साथमे रहै छल तऽ हाँ हाँ ही करै छली के बहु संगे बतियाइ छली। आ से 3 महीना से बहु से जुदा छी हम, 3 महीना से आ फनिया तोड़ने छी जे कखनी बहु से बतियाब हम, कखनी बहु से हाँ हाँ ही ही करब। आइ अखनो हम जे एली हन ससुरा जा रहल छी तऽ बाप से चोरा कऽ कहीं बाप के पता नहीं लग जाए, कियाकि डॉक्टर कहलकै रहे वएह समय में जे समय में बहू के ऑपरेशन भेल रहे कि कम से कम जो है 6 महीना बहू के पास नहीं रहना है, अगर इस बीच में चला गया तो कुछो हो सकता है, कुछो हो सकता है, बहू के टाका टूट जाएगा, टूट जाएगा तो लेनी के देनी पड़ जाएगा। क्या दुआरे हमरा जे जुदा कऽ कऽ छोड़ने है, लेकिन हमरा आब हमरा बर्दाश्त नहीं होइए, बाम नहीं कौशल जाइ है, तें दुआरे सासु चोरा कऽ जा रहल है। बहू से भेंट मुलाकात कऽ लेबै, की करबै आब। डॉक्टर अहाँके मना कैलक हँ कि 6 महीना कोनो भारी काम काज नहीं करे के है, बुझलियै? एहि दुआरे तऽ अहाँके एतऽ लेके चलि एली। अहाँके ससुरो के फोन कऽ के कहि देली हँ कि बेटा के नहीं भेजथिन, बेटा 1 नंबर के छछरा छल। आँय हमरा दाय के टाका उका तोड़ देतै फेर की करबै? एक बार तऽ एनाही ऑपरेशन करा के आयल छलै, टाका तोड़ देने छलै तऽ दोबारा ऑपरेशन कराबे ला गेली। आइ ओहि मर्दाना के वजह से एना भेलै। हाँ भौजी, कहलियै कि आराम चलि करू। एलियै। हाँ, कहलियै काम काज नहि भेलो अखन? हाँ, हो गेलै सब काम, खाली अंगना खा बाहर। लेली? हाँ, दीदी ठीक है ना? हाँ ठीक है। कहली दाय जाओ चौकी पर लेटू ग, डॉक्टर कहलकै है ज्यादा चल फिर नहीं करे के है, नहीं तो टाका टूट जात, बुझलियै? अरे जते अहाँ आराम करबै, जते रेस्ट करबै, ओते अहाँके टाका सेट होत। हाँ जा चल ना कल, चल चौकी पर आराम कर। गए हाँ? सुन, जो दीदी के माथा में कनी तेल रगड़ दही, जो चल कनी दीदी। गोरा जात दही दीदी के। आ पप्पा नहीं एलो गया? नहीं पप्पा नहीं एलो अभी। चल। अरे पप्पा केना नहीं थे, चले डॉक्टर तो से। हाँ। की काल के डॉक्टर? ए भरा सब बात सब लग नहीं बाजल जाए, बुची चले। कहलिए डॉक्टर कहलकै है कि 6 महीना दाई के रेस्ट चाहिए और भारी तारी काम काज कुछ नहीं कहलकै करेला, कल तल मना कर देलकै है चलावे के लेल। इहे दुआरे तो एकरा सासुर नहीं जाए दिलिए, अगर सासुर जैते रहे तो पहुनमा फिर एकरा साथ कुछ ना कुछ करते रहे। एक मरते ऑपरेशन करा के अइले तो पहुनमा टाका तोड़ देलकै तो 19 से 2 रुपया लग गेलै है। ताहि दुआरे एहि बेर में बुढ़बा के फोन कऽ के कहि देलिए है कि अपना बेटा के नहीं भेजथिन, हिनकर बेटा के चाल चलन कुत्ता वाला छन, आराम करते दाइ 6 महीना, तकर बाद टाका सेट भऽ जेतै। सही बात कहै छी, आ जब तक घाव एकर भरेते रहे तब तक एकरा से जाही नहीं दै छै। कहलिए कि हाँ। चलू नाश्ता पानी कऽ लिअ ना, अच्छा दाइ के कऽ लै घर छी। भेज दै छी। कहि दाइ सुन ना, घर में जो, घर में आराम कर के जो, जो घर में आराम कर गए, चल गए पढ़ ले, पढ़ ले जो। जहिया से हमर भाई एल हन घर में तहिया से ई घर में घुरिया रहे, पढ़े लिखे ला नहीं जाई है। अच्छा जाए है पढ़े ला, कैला बच्चा के दबाड़ैत रहै छी? तूहू जाइए काम में लग घेने रहै छी, पढ़े लिखे वाला बच्चा तो स्कूल भेजबी, ट्यूशन भेजबी। अरे भेजै छियै, अखन दाइ के एहन शरीर राज छौ माय। ताहि दुआरे बच्चा ई- आजो बच्चा कनी के कनी बच्चा के तेल लगा दे, कनी गोड़ उपजा दे। अरे झूठो फूस के खेला धिया पुता के डोटैत रहै छी। अरे धिया पुता के डांटबी तऽ पढ़ते लिखते के ना। चलू दाइ गेलै आराम करे ला, अपनो सब आराम करै छै। चल। बहु से मिले खातिर 7 चोरिए हमरा चाही, चोरा के आबे पड़ै है, छिप छिप के आबे पड़ै है, छिप छिप के आबे पड़ै है। आइ बुझ ठीक रहते हमर बहु तऽ धनधना के अयतियै आ हनहना के जैतियै। आ से देखियौ चोर नहीं सासुर में एली हन के बहु से भेंट करे ला, चोर नहीं कितना होते का बुझाइ यहाँ घर में होते, हमार घर वाली यहाँ घर में होते। आइ ओना तो अंगना सुना सुना लगे ही का। जा छी का, जा छी। हाँ? हाये। ए, हाये। मंगलपुर वाली, मंगलपुर वाली। हाँ। अहाँ क्या लियो तो? बुझियो, अहाँ बिनु हमरा नहीं रहल गेल। बुझियो। अरे, अहाँ के पता नहीं कि हम ऑपरेशन करबेने छी। बुझियौ 3 महीना से हम केना केना कऽ जे बाम कसने छली क बुझली। हमरा आब जे बर्दाश्त नहीं भेल तब जाकर हम ओतऽ से भागल भागल चोरा के एली हम। 6 महीना आरो इंतजार करू, हम ठीक भऽ जायब तऽ खुदे आ जायब अपना घर। केहन बात कहै छी का, केहन बात कहै छी? आब हमरा नहीं रहल जाय है यहाँ बिनु। देखू। अहाँ रहै छली तऽ अहाँ भेट ही घाट करै भऽ छली। गेलै, अब अहाँ जाउ, अहाँ जाउ न तऽ भैया देखते भौजी देखते तऽ अहाँके मारबो करत। नहीं हम जाय ला एली हम, हम अहाँ से भेंट मुलाकात हम करे ला एली। हम हाँ ऑपरेशन करबेने छी, हमरा टच नहीं कर। ये भौजी ये, ये भौजी ये रे ने, ये भौजी ये, ये कथी भेल? ये ने ये कथी भेल दाइ? ये दैया, ये दैया, ये कतऽ छियै यौ? ये बाबू ने ये। की भेलै, की भेलै? देखियौ जे की करे है। बाप रे बाप, हाय ने भेलै, हाय पर मा, भाग, जा, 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 पति कहीं बचियो। लाख शरम नहीं होय। बाहर निकल, बाहर निकलो वहाँ। ए हमरा खेल का किया बेला रहली है? बेशर्मा कहीं के, हाँ? कहीं पर लाख शरम होय करके का समझे बताइए? एक नंबर के निर्लाज है कुत्ता बिलाई। दूर जा, दूर जा, मोगी बेल नहीं रहल जाय है। हैं? भौजी की कहै छी का, बहु बिना हमरा नहीं रहल जाय है। बुझिए। 3 महीना से बर्दाश्त केने छी बुझली। 3 महीना हिया लोग एक एक साल बर्दाश्त करे है, बड़का ऑपरेशन वाली तो 6-6 महीना साल साल भर परहेज करे है। अहाँ के 3 महीना में बीमारी धऽ लेला। डॉक्टर की कहल के छै, डॉक्टर की कहल के छै, हैं? कि 6 महीना कम से कम रेस्ट करेला, हैं? अहाँ के बाप के फोन क के मना क देने रही कि ने भनवा के यहाँ पर टपे नहीं देबे, आ तैयो यहाँ कुत्ता रहे तो घुस घर में घुस गेलिए। देखल के अकेला अपना घुस गेलै। देखियौ साला साहब, अहाँ तऽ बुझते होबै कि पति पत्नी के की अथी है का। आय। अरे हम सब पति पत्नी से जुड़ा रह सकै है। हम सब बात बुझै छियै, लेकिन ओकर स्थिति आब अखन खराब है ना। एक बेर एनाहिते करे तऽ ओकर तबियत खराब भऽ गेल रहै। हे भगवान। बाप रे बाप, एना नहि होतै, एना नहि होतै। एकरा मोबाइल, एकरा बाप के फोन कर, एकरा बाप के फोन कर। जा, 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 जा। ला रस्सी। हे, हमरा बाबू के फोन नहीं करी। एकरा बाबू के फोन। हमरा बाबू के फोन नहीं करी। हे, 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 हे। नियमन मां की आदत नहीं ना छूटे बघाबा। जा, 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 जा। हमरा किया बन्है छी का खम्मा में? हे, हे। लियो। फोन लगा, फोन लगा। जा। देखियौ, देखियौ, बवाल भऽ जेतै, फेरो बवाल भऽ जेतै। बाप से रिंग जाए, रिंग जाए। हेलो। हेलो। बाबूजी। आ नेट सुन के दाय। अरे केहन ई छथिन, केहन छथिन? बेटा के संस्कार नहीं दै छथिन। की भेलन दाय? कहलियन कि दाय के ससुर बोले छथिन ना? हाँ, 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 हाँ। कहलियन कि ई अपना बेटा के समझावे बुझावे नहीं छथिन। अरे बम्मा पुरवाली कनिया बाजै छी? हाँ, हाँ। की भेलै कनिया? अरे हिनकर बेटा फेर चलि एलन, दाय के परेशान परेशान करे छथिन। ई जेना होइ छनि तेना चलि आबत हमरा हियाँ। घरबा ओतऽ चलि गेलै हँ? हाँ, हाँ। बाप रे बाप, आबै छी हम, आबै छी, सरवा के बड्ड अच्छा, मारि ठीक छै, मारबै हम। ठीक छै, राखू। अरे की कहला? अरे कहलकै आबै छियै। आबे दो, आबे दो तऽ बाप से अहाँके मारि खा, बाप से। कनको ला शरम नहीं होय, ला शरम, ला शरम करी यौ कोन होय? साला साहब, अहाँके कथी बहिनो कहै छै? हो। आइ, बहिनो के मारे बाप कलुआ बहिनो होबे। जब बहिने नहि रहतै तऽ बहिनो कथी करतै? घंटा डोलेतै? हाँ। ससुर में पहिल बेर मारि खा रहलियै हम, पहिल बेर मारि खा रहलियै। आइ। हे, तू तऽ मगर तू बेशर्मी वाला जी छा, तू समझेबही ना? हाँ? महिला के तू ना बुझबी, हम ककरा कथी कहब? जा, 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 जा। डॉक्टर कहले ए भौजी। डॉक्टर कहले है कि 6 महीना परहेज में रहेला, हाँ? ओकरा भारी सामान नहीं उठावेला कहलके, कल चलावेला नहीं कहलकै है, हाँ? आ ज्यादा दौड़ बढ़ा नहीं करेला कहलकै है। अरे परिवार रहत तब ना हर चीज रहत यो। कहाँ गलती करिए तो दाई के टाका तोड़ देलिए है, फिर एत रुपया लगा के ओकरा ऑपरेशन करवलिए है, हाँ? एत पर बेरी बेरी कथी खराती बटाई है, हाँ? खराती वाला बात नहीं है का, जब भी उठावे के बात नहीं है, ई बेचारी हमरा नहीं उठेते, हम ही एकरा उठा लेबै। चुपचाप से रहो, अरे एकदम साहबा, चुप रहो। हम तोरा मर्द मर्द उठा देबो, सारा बात कही के। 101 बार कहलियौ कि कनिया ओहन जान छै, नहीं चाहिन त हमर बात कह कह के नहीं कह के आ यहाँ पे भागल हन। वहाँ पे हमर गहूम ओना ओना के पड़ल या। कहलहुँ साहबा के जा खेती पर जाके देखियौ, खेती पर छोड़ के भागल इधर। फेर पैसा भागल। देवे ला त बज्जर खर्च गेलै, 50,000 रुपया देवे लगलियै, 50,000 रुपया। एगो दूगो रुपया लागी ऑपरेशन में। हाँ, अरे कनिया ठीक भ जेतै त वएह तोहर पत्नी होतौ, तू ओकर घर वाला होबी, जिंदगी भर तोरे ओकरा बात रहतौ, तू ओकरा बात में रहबी। कहिया तक आ हमर उन से बात दूर भ जेतै त केकरा धोके रहबे रे? 6 केकरा धोके महीना रहबे? कुछ कहाबै, 6 महीना तक हम केना बर्दाश्त लोग 6 करबै? साल केना रहै विदेश में, परदेश में रहै कि नहीं रहै? जा, ई एकरा माथा में गुस्सा है। वएह दुआरे त हम परदेश नहीं जाइ छी, वएह दुआरे। लऽ जाइ छी। कनिया। लऽ जाइ छी, हाँ। मारबै नहि तऽ कोना, ई सब बहस गेल हन। बाबूजी। हाँ, एकरा शासन करबै तऽ एनाहिते ही बदमाशी करतै। सबसे बढ़िया होतै बिदागरी कऽ दियौ ओते पर बलहम लगा हाँ ठीक भऽ जेतै। ताकि सबटा टाका तोड़ि देबै, खोलि देबै पेट के। बौआ, फेर से। अहाँ सब चिंता नहि करू, ई सरवा के काल्हि खुना के पंजाबे भेज दै छियै। काल्हि ने एकरा अखन कखन लऽ जा। पंजाबे भेज दे। पाँच तोरा हम पाँच पंजाब लऽ भेज जा। देबै। जा जा जा। जा, माल जाल के बान्हि के लऽ जेतै ने एकरा। बाबू, हम पंजाब नहि जेबै। नहि जे मारे डंडा से सरवा तोरा हम पीटी के लाल कऽ देबो, पीटी के लाल कऽ देबो। लऽ के जाओ। बुझ जेबै कि तू हमर बड़ बेटा छै। अरे कह गाए जादो जी संतो, लगा ओकरा बैल के। अब बिना केकरो ना बनतो। हाँ। बाछा छियै जे तू गला में रस्सी लगा बाछा देलह। तो बैल के छै, तू जनावर बैल छै। भऽ गेल, बैल, अहाँ साँढ़ पारा भऽ गेल। जा भऽ के तू हमरा बहुत जुदा करवा रहल छ। सरवा बोल दे, अभी मुंह में लाठी खुचार देबो हम। चल। केना अहाँ के लगै है आय? हम कथी करू? हम अभी तकलीफ में छी। जाओ, हम ठीक भऽ जाए। अहाँ नहि बाजू, जा। चल। जा जाओ, एकदम निकलो। गे बाऊ, गे बाऊ। आउ, एहे जाउ। गे तोरा बिनु हम केना करब गे? हमर मुंह देखिया, बाप के मुंह देखिया। चल चल सरवा के चल। तोरा मुंह बाप के अलुआ देखबा, फेर लवली कहियो लगबै छक मुंह में आय? रे कुपातर, हाँ, 100 कुपातर मरले होते, एगो तू जन्म लेला, एगो जन्म लेला। आ हमर चल ना। हमर बाऊ रोज भात न भात लगबै है या बाऊ ये। चल चल। बाप रे बाप, देखलिए केहन हमर कुपातर बेटा है। हाँ, कनिया के ओहन जान है, ऑपरेशन में बड़का ऑपरेशन ते सरवाई भाग जाए कनिया लग। बुझो तो अगर उनसे दुन भऽ गेलै तऽ की करतै, की करतै? हाँ, लगेतै फिर से पैसा ही। ताहि दुआरे कहै छी दर्शक बंधु, अगर कनिया के अगर ओहन जान रहै तऽ 6 महीना 1 साल परहेज करू, वएह अहाँके कनिया होत, अहाँ ओकर बर होबै। बुझलियै कि नहि? जे गलती हमर बेटा करै छल ओ गलती अहाँ सब नहि करू।